रौदामे कते चिकन लगी सुतमे आँखि लगैए हमरा। लवली कनिया हे, कनिका सुतला कैली ने बीचमे टपकि गेली। अखन के सुती है? सुत के उठला फेर सुती छा? कथी भैंसी छा? आ ये सुती तऽ कथी भैंसी भऽ जाइ है? भैंसी तऽ अपन नहि छी, अपन देह नहि निहारै छी एक बेरी। हम खैलिए तऽ सुतल छी अपन अइला रौदामे। है कनिया, चल न साग तोड़। अखन कते निमन निमन साग फड़ल है, बथुआ के, तोरी के, कथी के लाभ साग सब, कोन कोन साग सब होइ से सब। हाँ, होई ओते रंग के साग, हम केला जाऊ साग तोड़ आय? है कनिया, साग खैबा तऽ आँखि के रोशनी बढ़त, देह तंदुरुस्त रहत। हम केला जाऊ साग तोड़ आय? हमर घर वाला खेत किन के धन कथी बोले, हमर बहुत तो में साग तोड़ लागी आय? हमरा कथी के कमी है? किन के नहीं खाइ सकी छी? हाँ हाँ, ठीके है, अब तू नहीं जा। तू सब धनिक भऽ गेला, हम सब गरीब दुखिया। नहीं तोड़ के खेबै तऽ कीन के कते दिन सकबै आय? नहीं सकब तऽ जाना होइए तोरा खेत में। कते कोई के खेत में होत साग? अहूँ के दियादनी के खेत में। हाँ, बजाओ। हाँ, जाइ छी दीदी भाई में तोड़बै। दीदी में सब दिन तोड़ै छी। हाँ, तऽ जाओ दीदी पीदी में तोड़ लेब। हमरा साग ताग नहीं निक लगे, नहीं हम जाइ छी तोड़। आ खाओ के मन होतै तऽ कोनो छोरी के 50 रुपया देबै, एक ढकिया साग हमरा आनि देत। पैसा है तऽ कोन चीज के कमी है? खाली पैसा होइ चाही आदमी ल। भने नहि अयलियै। हम तऽ ऊपरक मन से कहै छलियै से चल कने साग तोड़ि लीहा। आ ओना ओकरा खेत सुन के साग केकरा खेत में होइया? ओहने नहि अयलै। ओकरे खेत में साग तोड़बै फैल से, एकरा पता नहि लगा देबै कि साग हम तोड़ लियै। घाम लागता ए राजा, घाम लागता। तू त बाहरा में करेला आराम, चैत में हमरा घाम लागता। तू त लुधियाना में करता ड्यूटी, आ पछुआ के हवा मोर बिगाड़ देला ब्यूटी। हमरा मर्दवा के बथुआ के साग बड़ पसंद जाइ छै। ओकर पसंद से बना देबै, खुशे भऽ जेतै साँझ में। नहि तोड़ै छै साग अहाँके, कनि के तोड़ लिअ हम। क्या माय गे, ई तऽ पुतला है, आदमी नहीं है। हम तऽ पुतलो देख कऽ डरा जाइ छी। कहीं चोरी नहि केने छी ने, ओहि दुआरे। कोई नहीं है, हाल के तोड़ि लै छी ताले। घास काट चलू अहाँ, हम गाय भैंस चरायब, आ गहूम के खेत में सजनी अहाँ संग प्रीति लगायब। ए ए। कथी गाय माय छै हे हे कर छी आय? उड़ो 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 उड़ो। कट भेल आय? केला लगबै छियै? साग केला तोड़ै छियै? जा, साग केला तोड़े? खाना तोड़े छियै। देखल थोड़े ने तोड़े कोई। तऽ अपना बाप के जिरायत नहीं हाँ? अपना बाप के जिरायत में साग तोड़बै तऽ नहीं हाँ, तऽ दोसर में केला लूटै अरे छियै? अहाँ के बाप के जिरायत था कि अपने में तोड़े छियै? ई अहाँ के खेत है? तऽ कथी मन बुझाय अहाँ के? ओए भैंस, पगला गेल छियै? हे हे, फेर बेसी नहीं बाजू करै छी हम। आ बेसी अहाँ नहीं बाजू। ई लवली कनिया के खेत है। ए लवली कन्या के खेत है, किन लेली लवली कन्या से हम खेत, बुझली कि नहीं? केस तीर नहीं छै केस, जाओ तो साहब। अरे ओए मौगी कहैत रहे हम खेत हमरा खेत खेत नहीं में घुस के बेचै थाक छी। दम भैया। नहीं, उ मौगी कहै छलै खेत तेत नहीं बेचै छी हमरा। हाँ, तो हम किन ले, निकलो हमरा खेत में से। यहाँ के मुंह छोड़ा ना हम बनाए पता नहीं हम चलते, बुझली कि नहीं? हे हे हे, अहाँ खेत के कथी खा गेली गहम? कैला अपन नहीं घुसा देब अहाँ के, नहीं चल देब। कथी करब यहाँ? आ गहूम के खेत में ए, अथी होती सजनी कसम। अहाँ ए, ए। संग प्रीति ए, ए, लगायब। भंगाई ले आय। ए, हम गीत गाबै छी, हम सिंगर बने वाला छियै। जाओ। अहाँ संग प्रीति लगायब। फुटल स्पीकर गाना सिंगर बन हप। आइ काल्हि के जन सबके कते भाव बढ़ि गेल है। जकरा जाइ छी कहा से पैसे लेते, कोई धान पर नहीं कऽ देते। हम तऽ नहीं देबै केकरो, 5 रुपैआ नहीं देबै। होतै तऽ कभी ले धाने ले, लेकिन हम पैसा नहीं ये। की बात? हमर गहूम वाला खेत देखलियै या? कोई घुसल तुसल तऽ नहीं छलै? कोन गहूम वाला खेत? है हमर ऊ वाला। पचकटवा? हाँ। आ बाप के रस्टोरी है। तो यहाँ बाप के हवा। उल राधा, उ भैंसी कनिया के है। है सोना के गेल छी, हम बेचना ही नहीं छी तऽ ओकर केना भऽ गेलै? रो भाई, अहाँ बेचना ही नहीं छियै आ उ कहे हम किनने छियै मोटकी। ओहने कहने होत, हम तऽ बेचबे नहीं कैलिया। हमर खेत हबा, साग उग तोड़े छल से। सागे तोड़े छल, पूरे एन्ना एन्ना हौसते छल। आब कईटा अहाँके गहूँमो बिछड़ा साग के साथ साथ उखाड़ देने। बुझि गेली हम। ओ अहाँके कहलक कहलक से कहो से खेत बोलू बेच देलकै, साग तोड़े छलै देख लेलियै, ते दुआरे झूठ बजलक। बोलू लवली के जाके कहि नहीं दे। चल तऽ हमरा जोरे कनिका। नहीं नहीं, हम नहीं जाब। उ पहलवान है भाई, उ केना ने केना बजे। अहाँ चलू ना, हम छी ने। आ मोटकी के हम ओहि के ओहि में खिंचाब, चलू। ये हमरा नहीं लऽ जाओ। हमरा भैंस है, हमर भैंस बियाल है, हमरा भैंस के चराबऽ लऽ जाय पड़त। ठीक है, जाओ अहाँ, हम अपने जाइ छी। हे ये, एना सुनू ना। कथी आय? आ सही में अगर खेत बेचै छी तऽ हमरो है लिअ के बुझलियै। नहीं बेचै छियै, बेचऽ के रहतै हमरा कल हम बेचबिया, कोनो चीज के कमी है हमरा से? सार सब मौगियो सब कते चालू होइ है, अपन खेत नहीं आसार अपना बाप के खेत साबित कर ले है, जो मोटकी देतो आसार के। क्या माँ आगे ये अहूँ के पेट फूलल हवा हमरे पेट जेहन कहाँ जवाब देलकै। हम बुझै छी अहाँ पुतला छी, जवाब देबे नहि करब, लेकिन यहाँ बड़ बढ़िआँ मजाक कऽ हमरा जोरे, हम पूरा जीव उड़ि गेल छलै, हम पकड़ा गेली। आइ नहि बचबै हमरा जोरे, लेकिन यहाँ बड़ चिकन लगै छियै, के पहना देने यहन गई दिया गई केहन लगी है। मुड़िया के कम ही मुड़ी धरे रहती तसला के बना के तऽ ब्यूटीफुल लगतै। ये हम अहाँके हक का लो ई पूछै छी कथी पुतला से I love you कहाँ जवाब देलकै। मतलब हम कखन तो काल सुनै के जाइ छी कि कथी पुतला जोरे कथी लागल छी, एते बेर हम कते साग तोड़ि लेलहुँ, साग तोड़े हमरा रहल कऽ जाय पड़त घर फेरू। अपने खेत में छियै के छी? आगे सौतीन बेटवा डाही तोरा बेटा के राज देवी माई के भोग दे दू, तोरा बाप के साई के खेत लगाइल हौ। आय साई के नहीं लगाली त अहीं के लगाल, तकरा बेटा के घर पर छियै। कहले नहीं गाय पर के सौतीन कौन साई तोहरी कित्ता कीन दलको तोरा नाम पर क दलको? गई दया तोरे खेत तोरा साई के खेत हौ, तकरा हम खेत के लूट लेलियो, कनका सागे ने तोड़ ले, के के काम में साग तोड़ ले है। आगे सौतीन ओते जे जोर जोर से बजे छै, लाज नहीं होई हौ। रूपचंद के तू कथी कहलिया? कीन लेलिया बल हम ई खेत बल, तोरा जब सागे तोरा के छले तो तू वहन झूठ के ले बदले गे। के माय के भलाई के जबान नहीं है कनिया, कथी कहियो रूपचंद मां कोन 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 गाना छले, कोनो गाना रहौ गाना गाबै छलै आ पूरा खेत में सिंगर बन के नाचै छलै, खेत में धांगै छलै, तो ओकरा हम कथी कहलियै से नहीं धांगू त हमरा बुखर गेलै, तो ओला के हम झूठ बाजि देलियै कि हमर खेत निकल निकल के गेलै, तोरे ने भलाई कऽ देलियै। हां सिखबै छ हमरा गे, सिखबै छ गे गे, 7 गो घर छोड़ के लोग अथी करै है क्या? आय आ तू केहन छ हमरे खेत में लगे चोरी करे लागी, लाज नहीं होय हौ? आय माय गे साग चोरी नहीं होय कनिया, चोरी नहीं होय है, लोभ होय है नहीं। हाँ। हमरो तोड़ लहबा साग पा लोभ लागि गेल, चल धरे में। के माय गे एके मुट्ठी तोड़ने छी आ खेत में मार कोन साग तोड़ला ना कनिया? पहले तो लुकेला जो मेहनत कर हम गे, चल ना हमर खेत के साग तोड़ के हमरे पर जोर से बजैया, चल धर। लेबे करबो। हां है धरो ना बेसी अथी बने कीन के जाओ ना खाए, कते महंग है आ हमरा खेत में त कथी मुंह नहीं छोड़ दू। हां बेसी महंग नहीं साग कथी है 20-25 रुपया किलो होते पौआ होते। ई साग देलही हमरा? हे कइन के अधिया पर देबे कइले नै? ए अधिया क के देलेगा कथी तू हमर बटैया करे छ गई? आय से तू हमरा अधिया देबे, चल धर पूरा पूरा साग धर न त ढेंग जिका गुरकाइबो भरि खेत में, चल धर धर मोटकी। बड मेहनत लागल है, बैठा में मेहनत नहीं होय लागल। छल तैयो तोड़ अपना लिअ खेत में नहीं होय। साग। धरैया आब भऽ गेलै। जब में धैली कि नहीं आय हमरा मन नहीं जरा, चल धर जल्दी। रे साग रे साग कते शौक से कहले भूज के खाएब, जाय छै दोसर के पेट में। चल धर जमे धर। जमे लऽ लेबै? जमे लेबै, अहाँ के खेत में जरा है सगा प्याज सकल कचरी खाएब, तोड़ लेली त केना बजली? आय कनका धनिया लऽ लेली त केते बेइज्जती बात कैली। चल धर हम साग दै छी तोरा देहना। जो जो निमन से जइए कोना करू अतरे साग आब छोड़ देना है। धलिए चार गो लोग के बोला के बेइज्जती करो। ओ चल जो नहीं रहो हमरा ल लो अब नहीं है अब कत से दो जाइ छी आब हम आ निकल हमरा हमरा खेत में के से मां निकल। गए आ ये तो कह के तोरा दू नहीं आए। एक्शन। चल निकलो या साहब। है हम निकले छी कि नहीं? सागो लड़े ला धक्का मारे छी जाय छी कि नहीं? हाँ, जाऊ। हमरा एको गहुम वाला जे परलू मोटकी त बुझली हमर गहुम तरे में धइस। चल जाओ ये। हां जाओ ना बच जाए तखनी से। धुना तो देलक गई भगबे करता उनटे चोरी आ उनटे ऊपर से मार के गेल गा गांव में से घर उठा के भाग जेबे। चल अबै छी हम पूरा गहुम के धांग दे मोटकी के छोड़बै नहीं।